मधुबनी के चर्चित कॉमेडियन स्टार कृष्णा यादव के टीम के साथ छी और हिनका साथ जे सहयोगी टीम अछि जे काफी ज्यादा मिथिलांचल में अपन नाम कॉमेडी के क्षेत्र में दर्ज केला और हिनका सबसे जानै छी आइ स्वागत अछि अपने का। जते के द मिथिला स्टोरी से देख रहल छी सबके प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद। चलू अहाँके टीम में जते लोग अछि सबके लेल पहिले जोरदार ताली बजाओ कि एते मेहनत कऽ के अपने सब आइ जे है बहुत बड़ी अहाँके बधाई और शुभकामना दऽ रहल छी। अपने दर्शक के की कहै चाहबै? बस ये कहब कि जब हम सब रिलीज करबै तऽ अपने सब जेनाहिते हम सब मेहनत केने छी ओनाहिते अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै तऽ मजा आबि जेतै। जे कॉमेडी जे शॉर्ट बनेने छी फिल्म, एहि फिल्म के नाम बता दिअ और क्या तारीख के रिलीज कर रहल दोती बियाह और अपलोडिंग टाइम छै 17 जनवरी 4:15 शाम के। एहिमे कते आदमी मिल के जे है वीडियो के कंप्लीट के लिए? 20-25 आदमी छी हम सब। बजट कते लगल हेतै लगभग में? बजट छोड़ू, बजट ज्यादा नहीं लागल छै, जते लागल छै अहाँ सब वीडियो के हिसाब से देख लेब। बाद बाकी 1 लाख 1.5 लाख अला से ओइसे कोनो होई नहीं छै, जे लागल छै से वीडियो में दिखते। और बस अपने के किरदार एहिमे कोन चीज के है, मुख्य किरदार कोन कोन चीज पर एहिमे चर्चा भेल छै वीडियो में? एहि वीडियो में सब रंग के छै, हालांकि जे फर्स्ट पार्ट देख लेने हेबै, हालांकि रिलीज भऽ गेल छै, जे देखने हेबै सबके पते होत। ओना हमर ये मतलब लड़का के भाई छी। हम जाने ला चाहब कि एहिमे दुल्हा के अछि और दुल्हा के कनी सामने लऽ कऽ। उमेश जी। की नाम भऽ गेलै? जी हमर नाम उमेश दर्दिला भेल। अपने दुल्हा राजा के किरदार में छियै, एहि किरदार के लऽ कऽ अपने की कहबै? हमर तऽ सौभाग्य यऽ जे कि हमरा दुल्हा दोसर बेर बने के मौका मिलल के दोसर बेर विवाह कऽ रहल छियै ओ फिल्म में। तऽ अपने विवाह करै छियै कोन हीरोइन के साथ? हैया अछि बगल में शिवानी जी छथि। शिवानी जी के साथ में भऽ रहल छै। हाँ। एहिमे मतलब की यूनिक छै, यानी बहुत सारा शॉर्ट फिल्म बनि रहल छै, लेकिन अहाँके शॉर्ट फिल्म किया देखते दर्शक? देखियौ सबसे पहिले तऽ दोती बियाह हम विचार से अहाँके नाम सुनने हेबै सब गोटे, लेकिन एहि पर आधारित अहाँ एकोटा वीडियो केकरो नहि देखने हेबै। गोटे सुनने हेबै जकरा दूगो बियाह छै तकरा दोती बियाह कहल जाइ है, लेकिन ई नाम तऽ सब सुनने है, लेकिन एहि पर आधारित ने पहली बार मतलब स्टोरी बनि रहल छै कि अहाँके पहली बार देखे ला मिलत एहन चीज। ई नहीं ने लगते पब्लिक के बोरियत फील नहीं ने हेतै? कखनो नहीं, कखनो नहीं। अहाँ देखू ने फर्स्टो पार्ट देखू तैयो अहाँके बोर फील नहीं हेतै। सेकंड पार्ट तऽ रिलीज हैत 17 तारीख के 4:15 में, एक बेर अहाँके बोरिंग नहीं फील हैत। अगर बाद बियाह वाला बात एकदम धमाका रहते या एकदम पूरा धमाका। चलू अखन सबसे चर्चित चेहरा कृष्णा यादव के टीम के जे है एगो बाबा जी छथि, हुनको से जानै छी। की नाम भऽ गेलै बाबा जी अपने के? हमर जी रामदेव पासवान जी। जी कोन किरदार अपने निभा रहल छी शॉर्ट फिल्म में? बाबूजी के। बाबूजी का की कहै चाहबै जे अहाँ एज के अछि, जे युवा अछि, जे चाहै छै वीडियो के आनंद उठावे? हमरा एज के जे छै आ तकरा सबके आग्रह करै छै कि अहाँ सब कनि देखियौ, कनि ध्यान दियौ, आशीर्वाद दियौ। चलू जेनाहिते हम जानलहुँ यह सब किरदार के और हिनकर जे हीरोइन अछि जाहिमे विवाह के भूमिका निभौने अछि, की नाम भऽ गेलै अपने का? हमर नाम शिवानी कुमारी और जते भी दर्शक मिथिला द मिथिला स्टोरी से देख रहल छी सबके प्रणाम। अपने अहाँके जे फिल्म एलै शॉर्ट फिल्म, ये किया दर्शक देखे ला चाहते, कोन कारण से बताउ पहिले? कारण तऽ कोनो नहि छै, लेकिन अहाँ सब देखबै एक बाजी जरूर देखबै, एते नीक लागत अहाँके 5 बाजी 10 बाजी अहाँ देखबै। चलू जोरदार ताली बजा दियौ एक बेरी। निर्मल जी छथि, हम सबसे शॉर्ट में बात करब। अपने के किरदार एहिमे कोन चीज के छै? हमर लड़की के भाई छी। लड़की के भाई छी, दबंग स्टाइल एहिमे निभौने छी की? जी। मतलब समाज में देख के बनाओल गेल छै फिल्म। हाँ। की कहै ला चाहबै दर्शक का? बहुत प्यार आशीर्वाद दियो, एनाहिते हम सब काम करैत रहबै, अहाँ सब देखैत रहू। और शिवानी जी जे लड़की सब छथि जे कॉमेडी वीडियो से इंटरेस्टेड छै, उ लड़की सबके की अपील करै ला चाहबै अपने? अपील करबै इहे कि अहाँ सब देखू और अगर अच्छा अच्छा और प्रोजेक्ट चाहै छी तऽ कमेंट में बतायब और बनेबै अच्छा अच्छा। अपने के संघर्ष कै साल से रहले जे एते बड़ा बड़ा प्रोजेक्ट में आप काम कर रहल छियै? 5 साल भऽ गेलै। हुनका लेल की जवाब देला चाहबै जे कहै छलै शिवानी जी वीडियो बस एक टाइम पास बनि रहल छै, आब भी मुकाम छू रहल छी अपने? देखियौ टाइम पास कुछो नहि चाही, अहाँ जे फील्ड में काम करै छियै ने ओहि मेहनत मन लगा के काम करबै तऽ जरूर सक्सेस मिलत। टाइम पास नहि पढ़ाइ छै ने ई छै, कुछो भी टाइम पास नहि छै, कोई भी जॉब। बहुत सारा सवाल रहै छै जखने अहाँके वीडियो अपलोड होइ छै अहाँ कृष्णा के, तऽ अहाँ दुनू के शादी विवाह के लऽ कऽ एहि पर की कहै लए चाहबै दर्शक के? उ सब बस कंटेंट के हिसाब से सब सोचे छै, तऽ उ सब कुछ है नहीं बस। उ पारिवारिक जे माहौल हेतै ते अनुसार से शादी विवाह हेतै। चलू अहाँके सहयोगी चंदन जी छै, हुनको से बात करै छी। की नाम भऽ गेलै अपने के? चंदन दीवाना। स्टाइल बताउ ने जे स्टाइल अहाँके रहै। देखियौ हम ब्लॉग करै छी और मैथिली में एना हमर स्टाइल अछि। तऽ की हाल चाल छै यौ दोस्त? और कृष्णा भाई जे हमर अछि, उ मैथिली में कॉमेडी एगो बनेलकै जकर नाम छै दोती बियाह। तऽ फर्स्ट पार्ट जे है से रिलीज भऽ चुकल छै और दूसरा पार्ट 17 जनवरी के आबै छै। तऽ अहाँ सब देखियौ, मिथिलामे एहि तरहके सबसे पहिले बात कॉमेडी बनल नहि छै आओर अभी तक मतलब एहन कोइ बनाइयो नहि रहल छै। तऽ अभी फर्स्ट फर्स्ट बेर चालू कऽ रहल छै, तऽ अहाँ अहीं सब हौसला देबै हमरा सबके। अगर अहाँ सब जेना हम आओर एते बड़का प्रोजेक्ट बनेलियै आओर अहाँ सब अगर सपोर्ट करबै तऽ हमरा सबके आओर हौसला बढ़तै आओर ओहो से बढ़िआँ बढ़िआँ प्रोजेक्ट आनबै। तऽ ताहि दुआरे मतलब अहाँ सबसे यही अपील करै छी कि जाकऽ देखू, दोती बियाह फर्स्ट पार्ट रिलीज छै कॉमेडियन कृष्णा वाइन्स पर आओर सेकंड पार्ट 17 जनवरी के अपलोड होयवला छै। चलू, अहाँके सहयोगी सुभाष जी अछि, कोन किरदार निभा रहल छी अपने? एहिमे हवलदार के रोल निभौने छी। और दर्शक से की कहला चाहबै अपने? तऽ दर्शक के कहै लए चाहै छी कि मतलब वीडियो देखब, बहुत अच्छा वीडियो है। मतलब अहाँके हर पॉइंट पॉइंट पर हंसे के मिलत और मतलब एते मजा आयत ना कि मतलब ओहि वीडियो के अहाँ मतलब बार बार देखबै तैयो नहि अहाँ सब बोरिंग फील करबै। कृष्णा यादव के टीम जुड़े के हिस्सा की रहलै, केना मतलब ज्वाइंट भेलियै हिनका टीम में? मतलब चंदन के मतलब भाई कहलकै कि से चंदन भाई लए कहने छलै कि से से कृष्णा के एकटा वीडियो बने तऽ अहाँ सब अहाँ जाइयो, अहाँके एहिमे काम है, तऽ मतलब एनाहिते आयल छलियै। चलू, देखियौ, केहन लागल काम कऽ के? बढ़िआँ लगलै, बहुत बढ़िआँ लगलै। देखियौ, ई कहऽ चाहै छी जे क्रिएटर क्रिएटर में अगर सोशल मीडिया लाइन ई छै जे एक दूसरे के सपोर्टे से आगाँ बढ़ि रहल छै सब गोरा। तऽ जेनाहिते हम कृष्णा भाई के दोस्त छियै, एकरा आइसँ मतलब सपोर्ट के जरूरत मिललै जे मतलब कहलकै जे एकरा आबे के छै, कॉमेडी में सीन छै, तऽ हम कहलियै जाउ, कोनो बात नहि। आओर हमरो कोनो प्रोजेक्ट आबै छै तऽ एकरो से कहबै कि जे मतलब एकर सपोर्ट चाही हमरा, तऽ ओ सब मतलब सपोर्ट। चलू, जोरदार ताली बजा दियौ एक बेरी। और कृष्णा जी, अपने ई बता दिअ, कुछ अहाँ पर जे टीम के लऽ कऽ कुछ विवादित बात रहै छै दर्शक से, ओहिमे की कहला चाहबै? एगो हिस्सा छलै या फिर बॉन्डिंग एनाहिते चलि रहल छै अहाँ आरके? हिस्सा छलै, काम करै छलै तऽ हिस्से छलै, ओकरो आरके योगदान छलै हमरा आगाँ बढ़ैमे, सबके योगदान छलै। आब जेकरा नहि काम करैके छै ताहि पर विशेष नहि कहब, जे भेलै से भेलै, भूलि गेलियै हमसब, नया काम करि रहल छी, ओहिके प्यार। शॉर्ट फिल्म के नाम बताओ और कोन चैनल पर रिलीज कऽ रहल छै? एकर नाम भऽ गेल दोती बियाह। पार्ट 1 रिलीज भऽ गेल छै, पार्ट 2 कॉमेडियन कृष्णा वैंस पर अपलोड होयवला छै और 17 जनवरी शाम के 4:15 में। तऽ अपने सबसे निवेदन कि देखू और बहुत अच्छा छै। जब हमसब हम एडिट केली तऽ हमरा पता चलल, हालांकि एहिमे जते भी पीछा में देख रहल छियै कोई भी वीडियो देखने नहि छै। एडिट हम केने छियै और मनु भैया एडिट केने छै, तऽ ओकरा पता छै कि वीडियो में की छै नहि छै। हालांकि एकरा आरके जे डायलॉग देल गेलै बजले, आब एडिटिंग के बाद एहिमे की निकललै से हमरे आरके पता छै। तऽ हमरा लागल कि बहुत बढ़िया वीडियो छै। बाकी अपने सब देखबै तब जरूर बतायब। वीडियो देख कऽ एंजॉय कऽ सकै छी? एकदम एकदम फुल एंजॉय, अहाँके कतौ मतलब बोरिंग फील एक रति नहि आयत, एहिके गारंटी छै। किरदार निभौने छै फिल्म में, कोन किरदार अछि अपने के? हम समधिनी छी। समधिनी छै। एहि के लऽ कऽ की कहै लए चाहबै जे मिथिलांचल में सबसे चर्चित चेहरा अछि विवाह में समधि और समधिनी के? कहऽ चाहब कि ये कि मतलब जे सीन ही से सब करै छियै, बुझलियै, ये नीक लागत, अहाँ सब प्यार आशीर्वाद दे दियौ। के जे जिनकर किरदार सब छलै सबसे हम जानलियै, अपने के कोन किरदार है एहिमे? जी, एहिमे हमर मुखिया के रोल छै। तऽ मुखिया के किरदार निभा कऽ अपने के केहन लागल और जे समाज में भऽ रहल छै से चीज पर मतलब कैसेट अहाँके बनलै? हमरा मुखिया के रोल निभा कऽ बहुत बढ़िया लागल और एहि कृष्णा जी के टीम में जुड़ो के बहुत अच्छा लागल। और एगो की होइ छै कि समाज में जे है से एक तरह के एहन तरह के जे है से घटना बराबर घटैत रहै छै, ताहि पर जे है से ई स्टोरी देल गेल छै। तऽ ओहिमे जे है से मुखिया जी के बजायल जाइ छै, पंचायती के अथी छै, सीन रहै छै। लेकिन अहाँके स्वैग तऽ बहुत धमाकेदार रहलै। हँ, ओहिमे एक देल गेल छै। कोन किरदार देखा रहल छै दोती विवाह में? हम भाभी जी के रोल लेने छी। की कहै लए चाहबै दर्शक से अपने? की कहै, कोई बेर भाग ने दोगला, हमर साड़ी के खींचे छौ जो दोगला। उ डायलॉग से मतलब एहि वीडियो में एंट्री मारने छी अपने? हाँ। चलू। जतेक भी न्यूज के देखै छी, शेयर करू और 17 तारीख के हमरा सबके दोती बियाह पार्ट 2 के लॉन्च होइ छै और अहाँ सब जाउ, 4:15 में अपलोड हेतै और अहाँ सब जाउ, पूरा फुल आशीर्वाद दियौ। देखैत हेबै तऽ कैमरा पर हमसब दिखै छी तऽ अपने सबके लागैत हैत कि हँ, मेहनत करि रहल छै, वीडियो बड़ नीक लागि रहल छै, एडिटिंग कऽ रहल छै, तऽ हँ भाई, नीचा मे लिखल छै, एडिटिंग में बड़ मेहनत करि रहल छै। लेकिन एहिमे म्यूजिक जे लगै छै तऽ भरि राति भरि दिन टाइम दै छै। चलू, 10 जोरदार ताली बजाओ। सबसे बड़ा योगदान रहै छै भैया के। अगर वीडियो अहाँ एडिट करके देखियौ, अहाँके एक रति अच्छा नहि लागत आ जब भैया एहि पर म्यूजिक बजा देतै तब अहाँके पता चलत कि वीडियो में की छै। तऽ भैया के लेल कहब कि एक बेर अपने सब कमेंट में एगो प्यार आशीर्वाद जरूर देबै। आ बाद बाकी भैया के एते मेहनत करै छै ओ जे हम जानि सकै छियै और जे हिनका लाइन से छै ओ जानि सकै छै। बाद बाकी इएह कहब कि भैया ला एक बेर ताली बजा दियौ। चलिए, तऽ अखन हिनका टीम से जे है सब गोरे से जतऽ तक कोशिश भेल सब गोरे से बात केलू या बाकी अहाँ सब वीडियो में जाके सारी चीज को गहराई से देख सकै छियै, एंटरटेनमेंट कऽ सकै छियै। अखन देख रहल छलियै मिथिला स्टोरी इंद्रजीत यादव के साथ। बहुत बहुत धन्यवाद।